एखन हमसब गनवार गाँव में छी और गनवार गाँव में माँ उग्रतारा के ओहिठाम के जे छै से माँ उग्रतारा मंदिर के इतिहास कवरेज करबाक लेल आयल रही। मुदा एहि गाम में दोसर एकटा दुर्गा जी के मंदिर सेहो छनि, जतऽ मूर्ति बनि के ओहिठमा हुनकर पूजा होइ छनि। ई पूजा कहिया से होइ छलै? 1947 ईस्वी से ई पूजा भऽ रहल, देश आजाद भेलै तही साल से ई पूजा शुरू। एहिठमा मूर्ति बनै छथिन। मानि लिअ हमसब सब जगह देखै छियै जे भगवती के जतऽ मूर्ति बनै छथिन ताहिठमा जे छै से माँ के मुँह बंद रहै छनि, बेलनौती भऽ जाइ छै, तकरा बाद खुजै छै। हमरा सबके 1947 से शुरुआत भेलै आ ओहि समय से ई परमानेंट मूर्ति के पर्दा लागऽ के सिस्टम नहि भेलै, तें ओहि परंपरा के अनुसार हमसब कहियो नहि पर्दा लागै छै, सब दिन ओपन भगवती रहै छथिन। ई पूजा मानि लिअ ई सब दिन एहिठमा होइ छै, अनदिनो एहि मंदिर पर पूजा होइ छै या अनदिना उग्रतारा मंदिर पर पूजा होइ छै? अनदिना उग्रतारा मंदिर पर पूजा होइ छै। ओतऽ खाली दुर्गा पूजा के दसो दिन? हाँ, एहिठाम दुर्गा पूजा दसो दिन बढ़िया से मनायल जाइ छै आ फेर दुर्गा पूजा भऽ गेला के बाद गेट बंद भऽ जाइ छै आ बाहर में जिनका श्रद्धा होइ छनि से पूजा करै छथि। आ की नाम छै जे एहिठाम राज दरभंगा जे रहथिन हुनकर गाँव एहिठाम रहै, ओ जेना जेना पूजा के शुरुआत केलखिन ओहि हिसाब से ओहि पद्धति से ई पूजा होइ छै। बेलनौती आइ हेतै, सब जगह आइ बेलनौती हेतै, तऽ अहूठमा बेलनौती हेतै? हँ, अहूठाम बेलनौती हेतै। एहिठाम से 1 किलोमीटर आगाँ जाकऽ बेल में नोतल जेतै आ बेलनौती कऽ कऽ एता आ काल्हि खन बेल के तोड़ि कऽ आनल जेतै। इएह छै सिस्टम। आन जगह हमसब देखै छियै जे मानि लिअ दुर्गा जी के मूर्ति रहै छै आ ओहिके संगे जे छै से मानि लिअ एहिठमा देखै छियै बहुत रास मूर्ति सब छै, तऽ ई सबटा मूर्ति ओहि समय से बनैत हेतै? सबटा मूर्ति जते महादेव, लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा जी, देवंत महाराज, गणेश जी, महादेव, पार्वती, सबके मूर्ति परंपरा से होइत एलैया, वएह पूजा होइ छै। हाँ, ई पूजा के बहुत बेरा दरभंगा के विधान रहे वही अनुसार अखन धरि चलि रहल है। मतलब दरभंगा महाराज के विधि विधान के अनुसार एहिठमा पूजा होइ छै। हाँ, दरभंगा महाराज के विधि विधान के अनुसार एहिठाम पूजा होइया। बहुत नीक लागल हमरा सबके गनवार गाँव में, चूँकि कहबे कलहुँ पहिने कि हमसब माँ उग्रतारा के ओहिठमका इतिहास के बारे में जाने के लेल आयल रही, लेकिन एहि गाँव में दूटा दुर्गा मंदिर छै और एहि जगह पर न पूजा होइ छै, दुर्गा पूजा छै। एहि गाँव में कोन कोन पूजा मनायल जाइ छै? दुर्गा पूजा होइ छै, काली पूजा होइ छै, सरस्वती पूजा होइ छै, महादेव के 12 महीना पूजा होइ छै। अच्छा, काली पूजा उग्रतारा मंदिर पर? हाँ, काली पूजा उग्रतारा मंदिर पर होइ छै। चलू, बहुत नीक लागल हमरा सबके जानकारी देलथि यऽ। हम चाहब जे सब गोटा आबी एक बेर माँ उग्रतारा के अवश्य दर्शन करी। अच्छा, दुर्गा पूजा में आबि रहल छी तऽ भव्य एकदम दरबार माँ के सजले रहे छै, अपना बच्चा के लेल, अपना संतान के लेल, अपना धिया पुता के लेल तहुठमा अवश्य आबी। हम सहयोगी के कहबनि कनि ऊपर आबथि आ एक बेर अहाँके सब भगवती के, जतेक भगवती सब बनल छथिन हुनकर एक बेर दर्शन करा दै छी अहाँ सब गोटा के। जे हमसब एहिठमा छी मंदिर पर में, और मंदिर पर के जे दृश्य छै, जे भगवती के स्वरूप छनि, तिनकर अहाँ सब गोटा के दर्शन करा दै छी। सबसे पहिने हम चाहब सहयोगी देखेता जे माँ भगवती जे विराटतम एहिठमा जे रूप छनि महिषासुर वध करे समय के, से एहिठमा देख रहल छी अहाँ सब गोटा जे कई प्रकार से ई सुंदर भव्यतम रूप जे छै से एहिठमा प्रतिमा में स्वरूप देल गेलै। ई एकटा अद्भुत जे छै से रूप छै। तकरा बाद एहिठमा हमसब बगल में देख रहल छियनि जे एहि बगल में गणेश जी के प्रतिमा सेहो छनि। तकरा बाद माँ लक्ष्मी जी के प्रतिमा छनि। सहयोगी के कहबनि एहि कात देखेता अहाँके सरस्वती जी के प्रतिमा छनि, कार्तिक जी के प्रतिमा छनि और संग संग शंकर जी और पार्वती जी जे छै से स्वयं विराजमान छथि। चूँकि कहबे केने छलथि जे एहि गाँव में महादेव के पूजा 12 मास होइत रहै छै, तऽ एहिठमा महादेव के सेहो प्रधानता देल गेल छनि।